टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत। दुखक कालमे के हमरा सेवत, दुखक कालमे के हमरा सेवत। सत्यक बाट देख लऽ चलू हमरा, सत्यक बाट देख लऽ चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। हमरा सब आजुक दिन पुनः तीतुसके पोथीके अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथीके दोसर अध्यायके 1 पदसँ लऽ कऽ 10 पद धरि देखब। कलीसियाक बड मजगूत शिक्षा देबाक अछि, एहि बातक ऊपर संत पौलुस आजुक दिन जोर दऽ रहल छथि। ई नहि कि कलीसिया कहियो एम्हर कहियो ओम्हर जाइक, अर्थात हुनका लगमे कोनो एकटा एहन दर्शन नहि रहैक कि ओ कोनाक अपन लोकक आगाँ लऽ जायत, तऽ एहि तरहक मण्डलीसँ प्रभुक कोनो फायदा नहि अछि आ नहि एहि तरहक मण्डलीसँ मण्डलीक लोकक कोनो फायदा छनि। ओ लिख रहल छथि कि नामक लेल खाली मण्डली बना कऽ ओहिठाम लोकक जोर करनाइसँ की फायदा। एहि तरहक विचार पवित्र पोथीके महान विद्वान सब दऽ रहल छथि। स्पष्ट अछि कि एहि पोथीमे हम पेंतिकोस्तक दिनोमे जा रहल छी, एहि बातक देख रहल छी कि कलीसियाके जोड़ल गेलाक काज करबाक अछि। अर्थात कलीसियामे जँ केओ कमजोर छथि, जँ केओ एम्हर ओम्हर भऽ गेल छथि, तऽ हुनका लेल प्रार्थना करनाइ आ हुनका मजबूत करनाइ कलिसियाके लोकके काज छनि। बाँकीक लोक प्रार्थना करताह जाहिसँ जे केओ कमजोर छथि हुनका जिनगीमे भरपूरीके साथ परमेश्वरक काज होइन आर ओ लोकसभ प्रभुक सङ्गे रहथि। दोसर गपमे कलिसिया काज छनि कि प्रभु यीशु मसीहके स्मरणमे रोटी तोड़नाइ आर प्रभुके प्रीति भोजमे भाग लेनाइ शामिल भेनाइ ई कलिसियाके प्रथम काजमे सँ एक काज अछि। किएक तऽ कलिसियाके जे दर्शन अछि ओ दर्शन बड्ड स्पष्ट रहबाक चाही। आवश्यक बुझनाइ यह छल कि एहि तरहे लोक मण्डलीमे आबि कऽ एक दोसर गोटेके वाद विवादमे नहि फँसाबैक, मुदा एक दोसर गोटेके उत्साहके कारण बनैक। यैह बात एहि बातक सम्मिलित करैत अछि, अर्थात् यैह बात ओहि बातमे सम्मिलित भऽ जाइत अछि जतऽ वास्तवमे कलीसियाके उद्भव जेना भेल छल ओही तरहेँ कलीसियाके विकास सेहो होइक। अर्थात् सब किछु व्यवस्थित भेनाइ परमेश्वरक मण्डलीक आवश्यकता अछि। व्यवस्थितसँ एहिठाम अर्थ यैह भेलैक कि जेना प्रभुक आज्ञा छनि ओहि रीतिसँ व्यवस्थित भेनाइ। आ पौलुस एहि बातक बुझि रहल छलाह आ परमेश्वरक मोन लगा कऽ, अर्थात् परमेश्वरक दिस अपन मोन लऽ जा कऽ, परमेश्वरमे अपन मोन लगा कऽ एहि बातक तीतुसकेँ ओ सिखा रहल छथि। पहिल अध्यायमे हमरा सभ देखने छलहुँ हेँ जे तीतुसक ई आज्ञा भेटल रहनि जे ई दूटा काज कऽ सकैत छथि, अर्थात् हुनका मण्डलीक अगुआ नियुक्त करबाक रहनि आ जे सच्चाई के साथ प्रभुक सेवा करथि, जिनका विश्वास में कोनो तरहक खोट नहि रहनि, अर्थात ओ हृदय सँ प्रभुक सेवा करबाक लेल तैयार रहथि। एहि तरह के सेवकक के नियुक्ति करबाक आवश्यकता मण्डली में अछि। ओहि बातक बतेबाक अछि। एहिठाम एहि दोसर अध्याय में पौलुस वचनक शिक्षाक ऊपर बेसी जोर दऽ रहल छथि। ध्यान दियौक, दोसर अध्याय में संत पौलुस वचनक शिक्षाक ऊपर, अर्थात प्रभु यीशु मसीह के वचनक शिक्षाक ऊपर बेसी जोर दऽ रहल छथिन। ओ बाजि रहल छथि कि अपन लोकक प्रभुक वचन में मजबूत करियौक, जाहिसँ हुनक आचरण, हुनक व्यवहार, हुनक आचार सब किछु ठीक भऽ जेतनि। मुदा अहाँ एहन बातक कहल करू जे खरा उपदेशक जोग अछि। तीतुसक पोथी 2 अध्याय के 1 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ एहि बात में सम्मिलित भऽ सकलहुँ हेँ। मुदा अहाँ एहन बातक कहल करू जे खरा उपदेशक जोग अछि। तीतुसक पोथी 2 अध्याय के 1 पद। मजगूत दर्शन। मजगूत दर्शनक अर्थ होइत अछि प्रेरितक दर्शन। आरम्भिक कलीसियाक एकटा नव काज रहनि प्रेरितक शिक्षाक लागू करनाइ, आ जे किछु हमरा सब एहि अध्याय सबमे सीख रहल छी ओहि बातक अपन जिनगीमे आचरण करनाइ। सब तऽ यैह नीक बात अछि, अर्थात सबसँ नीक बात यैह अछि कि सर्वप्रथम एहिठाम संत पौलुस वरिष्ठ लोकक लेल बाजि रहल छथि जे कलीसियामे वृद्धा छथि, जे कलीसियामे वरिष्ठ लोक छथि हुनका लेल बाजि रहल छथिन, आ जे सब जतेक शास्त्री वा पुरुष सब छथि हुनको लेल ओ बाजि रहल छथि कि जतेक कलीसियामे विद्वान लोक छथि हुनको प्रभुक शिक्षामे मजबूत होयबाक छनि, जाहिसँ ओ सीख कऽ कलीसियाक दोसर लोकक सिखा सकथि। अर्थात वृद्ध पुरुष सचेत आर गंभीर आ संयमी होइक, आर हुनक विश्वास आर प्रेम आ धीरज पक्का रहैक। तीतुसक पोथी दोसर अध्याय तकर 2 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ देख सकलहुँ हेँ। अर्थात वृद्ध पुरुष सचेत आर गंभीर आ संयमी होइक, आर हुनक विश्वास आर प्रेम आर धीरज पक्का रहैक। हुनका सभक धीरज और प्रेम करऽवला बात रहबाक चाही। हुनका सभक समझ बहुत मजगूत रहबाक चाही। ओ बड्ड विनम्र रहथि। आवश्यकता अछि जे ई बात स्पष्टतामे साथ हुनका जिनगीमे कलीसियाके आन लोकक झलकैक कि देखियौ कि मनुख कतेक गंभीरतासँ, कतेक सहजतासँ प्रभुक बातक बता रहल छथि। तहन एहि बातक गंभीरता, एहि बातक सहजता आ सहजतामे लुकायल सबसँ पैघ बात जे पवित्रता अछि, हुनका एहि भावक समझऽमे कोनो तकलीफ नहि होइन। एहिठाम मनुख होयबाक आवश्यकता यह अछि कि प्रभु यीशु मसीहमे ओहि बातक प्रेरणादायक तथ्य एहिमे रहैक। एहि तरह वृद्ध शास्त्रीके चाल चलन पवित्र लोकक जकाँ होइक, दोख लगाबऽ वाली आर पियक्कड़ नहि, मुदा नीक बातक सिखाबऽ वाली होइक। तीतुसक पोथी 2 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। एक बेर आर देखियौ। एहि तरह वृद्ध स्त्रीके चाल चलन पवित्र लोकक जकाँ होइक, दोख लगाबऽ वाली आर पियक्कड़ नहि, मुदा नीक बातक सिखाबऽ वाली होइक। ओ स्त्री सब स्वभावमे बड आनन्ददायक, आनन्द देबऽवला, विनम्र स्वभावक होइन, जाहिसँ कलीसियाके बहिनके देख कऽ, कलीसियाके माय जकाँ स्त्रीके देख कऽ आन धियापुताके मोन शालीनतामे भरि जाइक। आर एहि वृद्धा सभके आचरणसँ, हुनक आत्मिक जिनगीसँ आन लोक जे कलीसियामे छथि, जे युवा लोक छथि, युवती सब छथि, ओ सीखैत। ओ स्त्री सब स्वभावमे बड आनन्ददायक होइक आर विनम्र होइक, जतऽ परमेश्वरक विनम्रता हुनका सभक जिनगीमे झलकनि। वृद्धा स्त्री सभक आत्मिक जिनगी बड उचित रहैत, जाय तँ आन लोकसभ हुनका देख कऽ एहि बातक सीखैत जे गपशप करऽवला नहि छैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम तीतुसक पोथी 2 अध्यायके 3 पदमे देख सकैत छी। अर्थात ओ सब कोनो अनेरे गपशप नहि करथि आ नहि कोनो एहन विधाके स्पष्ट करथि जाहिसँ हुनका आगूके जे युवा युवती सब छथि, हुनका देख कऽ कोनो अनर्गल बातक सीखैत। एहिठाम गपशपसँ मतलब अछि मनोदशाके स्थितिके एम्हर ओम्हर करनाइ, किएक तऽ युवा सब, युवती सब अपन बुजुर्गके देख कऽ, अपन जेठके देख कऽ बातक सीखैत छथि। तैँ एहिठाम सन्त पौलुस हुनका सिखा रहल छलनि कि अहाँके कोनो एहि तरहक काज नहि करबाक अछि। हुनका सभक तऽ नीक बातक शिक्षा देबाक छलनि। हुनका सभक इएह पुरनिया बात हुनका सभक सिखेबाक रहनि। पुरनिया स्त्रीके, नवा स्त्री सबके वा नवा कनिया सबके, जे बहुरिया सब छथि, सब कनिया बहुरियाके इएह सब बात सिखेबाक रहनि कि ओ सब प्रभुमे शान्ति रहैत, शान्ति पाबैत आर शान्तिसँ अपन जिनगीके आगाँ चलाबैत। जाहिसँ जवान स्त्री सबके ओ चेतौनी दैत रहैक जे ओ अपन पति आओर धियापुतासँ प्रीति राखैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी तीतुसक पोथी तकर 2 अध्याय तकर 4 पदमे। 5 पद एहि तरह कहैत अछि, आओर संयमी, पतिव्रता, घरक कारबार करऽवाली, नीक और अपन पतिक अधीन रहऽवाली होइक, जाहिसँ परमेश्वरक वचनक निन्दा नहि भऽ पाबैक। अनिन्दा, मुदा ओ अपन भावक संग रहैक, अर्थात जे भाव प्रभु हुनका देने छथि। एहिठाम नीक भावक दिस प्रयास कयल गेल छैक, जे दयालुतासँ भरल अछि, जे कृपालुतासँ भरल अछि, जे प्रभुक महिमासँ भरल अछि। पत्नीक काज छनि अपन घरक सम्हारनाइ। पतिके प्रथम काज छनि अपन घरक सम्हारि कऽ रखनाइ, किएक तऽ घर कोनो खेलक स्थान नहि अछि आ नहि घर चलौनाइ कोनो खेलवाड़ अछि। किएक तऽ हमरा लोकनि जानैत छी, जे केओ घर चलाबैत छथि ओ बड्ड गम्भीर परिस्थितिसँ लऽ जाकऽ स्वयंके आगाँ बढ़ाबैत छथि। घर कोनो एहन खेलवाड़ वस्तु नहि अछि कि जेना मोनमे आबैत ओहि तरह घर अहाँ चलेबै, से नहि, मुदा जेना प्रभुक इच्छा छनि ओहि इच्छानुसार अहाँके घर चलेबाक अछि। एहिठाम सन्त पौलुस बता रहल छथि कि मनुखके एहि बातक दिस ध्यान देबाक अछि जे समान सत्यापित भावना अछि, तकर अपन जिनगीमे लागू करनाइ आ तकरे ऊपर चलनाइ। जँ सामान्य सत्यापित भाव जे प्रभु यीशु मसीहके दिससँ मनुख जातिके जिनगीमे आबैत अछि, जँ अहाँ तकरा अपन जिनगीमे परिपालन नहि कऽ सकलहुँ हेँ, तहन यथार्थ भावमे प्रभुक स्नेह, प्रभुक नेह अहाँके जिनगीसँ परिलक्षित नहि हैत। पौलुस एहि बातक बाजि रहल छथि जे ओ अपन कथामृतमे कहैत छथिन एहिठाम तीतुसके कि अहाँ एहि बातक कलीसियाके समस्त लोकक सिखायब जे ओ कोना कऽ अपन प्रभुक संगे चलथि। नीक हियाव राखि कऽ, नीक बातक सीख कऽ हुनका सभक अपन जिनगीमे चलबाक छनि। एहिठाम नीक हियावके अर्थ इएह होइत अछि कि मानि लियौ अहाँ अपन जिनगीसँ नाराज भऽ गेल छी, निराश भऽ गेल छी, खिन्न भऽ गेल छी आ खिन्नता अहाँके ततेक पैघ भऽ गेल अछि, ततेक बढ़ि गेल अछि कि अहाँ प्रभुके सामर्थ्यक बातक अनर्थक गप बुझनाइ आरम्भ कऽ देने छी। अर्थात स्त्री अपन घरक, अपन कथाके बताबैत, जाहिसँ महिमामयी परमेश्वर, महिमासँ भरल प्रभु अहाँक सन्मुखमे कहियो अयबेटा नहि करत। एहि विधाके कहियो सिखेबाक कोशिश नहि कयल जाइके, किएक तऽ एहि बातसँ धियापुताके बढ़ोतरी रुकि जाइत अछि। एकटा अर्थ इएह भेलैक। दोसर गप अहाँ बाजि सकलहुँ कि एकटा एकर अर्थ इएह भेल कि नीक जिनगीके सङ्गे प्रभुके भेनाइ बड्ड जरूरी अछि, नहि तऽ अहाँके जिनगी नीक जिनगी बिनु प्रभुके नहि कहायत। केओ ई नहि बाजि सकैत छथि कि हम नीक जिनगी बिता रहलहुँ हेँ भने हमरा सङ्गे प्रभु नहि छथि। तकलीफक कालमे हियाव देबऽवला, तकलीफक कालमे सहायता करऽवला प्रभु परमेश्वर अहाँके सङ्गमे रहैत छथिन। इएह बात आजुक युगमे हमरा सब गोटेके सिखबाक अछि। परमेश्वर एहि अर्थक बुझा रहल छथि, समझा रहल छथि, सिखा रहल छथि। एहि सङ्गे हमरा सब गोटेके रहबाक अछि। तैँ कोनो हिसाबे अपन प्रभुक सङ्गे अपन जे अहाँके प्रभु छथि, अहाँके हृदयके मालिक छथि, अहाँके जिनगीके मालिक छथि, जे अहाँके जिनगीके स्वामी छथि, हुनका सङ्गे अहाँके सम्बन्ध विच्छेद नहि करबाक अछि। आर समस्त जे हाल अहाँके अछि, एहिठाम स्त्री सभक विषयमे संत पौलुस गप कऽ रहल छथि जे कलीसियामे, जे मण्डलीमे वृद्ध स्त्री सब छथि, हुनका लेल प्रभुके दास संत पौलुस बाजि रहल छथिन कि हुनका सभक आचरण बड्ड नीक रहबाक छनि, जाहिसँ जे ओहि कलीसियामे आर दोसर युवा स्त्री सब छथि, जे कनिया बोरिया सब छथि, हुनका एहि बातक ज्ञान भेटनि कि प्रभुक लोकक आचरण कोन तरहक रहबाक चाही। अपन पतिके ध्यान रखनाइ एहि बातक दिस सेहो संत पौलुस ध्यान लऽ जा रहल छथि कि पत्नीके मुख्य काज छनि अपन पतिके ऊपर ध्यान रखनाइ, हुनक सेवा टहल करनाइ, आ पतिक सेहो इएह काज छनि कि अपन पत्नीसँ प्रेम करनाइ। रोमियो के पत्रीमे तकर 8 अध्याय आ 7 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। आ ओ अपन बातक कहैत छथि जे स्त्रीके अपन धर्मक पालन करबाक छैक। एहिठाम धर्मसँ अर्थ अछि काज, एहिठामसँ धर्मक अर्थ अछि निर्वाह, एहिठाम धर्मक अर्थ अछि अहाँक जे बात देबल गेल अछि की काज अहाँ करबाक अछि तकरा विषयमे आ तकर उत्तरदायित्वके बुझनाइ। प्रेम समस्त बातक ऊपर आबैत अछि आर ओहि कथाक ऊपर अछि, अर्थात समस्त बातक ऊपर छथि प्रभु परमेश्वर। ओतऽ बड्ड नीक याचनात्मक विधामे एहि परिस्थितिमे हमरा लोकनि परमेश्वरक ओहि प्रेमक देखैत छी जे चित्रार्थ भऽ कऽ मनुखक सन्मुखमे आबैत अछि। ओ अपन अपन बातमे, अपन अपन विधामे, अपन अपन कथामे ओहि सभटा बातक समृद्ध कऽ कऽ देख रहल छथिन। यह बात परमेश्वरक महिमाक कारणे इजोतमे आबैत अछि आ इजोतक यह विराम मनुख जातिके याचनात्मक विधामे लऽ जाइत अछि, जाहिमे परमेश्वर स्वयंके नहि मुदा ओ अपन लोकक, अपन धियापुताके देखैत छथि। तीतुसक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 6 पद एहि तरह कहैत अछि। तहन जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे खोलि कऽ देखियौक। एहि तरहेँ जवान पुरुखक सेहो सम भाव बल करू जे ओ संयमी बनू आ ओ संयमी बनैक। हम अहाँक संगे एहि पदक पढ़ऽ चाहैत छी। तीतुसक पोथी 2 अध्याय तकर 6 पद एहिठाम एहि तरहेँ लिखल गेल अछि जे हम अहाँक लेल पढ़ि रहलहुँ हेँ। एहि तरहेँ जवान पुरुखक सेहो सम्हालल करू जे ओ संयमी बनैक। एहिठाम संत पौलुस बड स्पष्ट आज्ञा दऽ रहल छथि कि मण्डलीमे जतेक जवान धियापुता छथि, जतेक जवान पुरुख छथि, हुनको दिस ध्यान राखब, हुनको सम्हारि कऽ राखब, हुनको एहि तरहक ज्ञान देबनि जाहिसँ ओ परमेश्वरसँ अलग नहि होइक, परमेश्वरसँ भिन्न नहि होइक। एहिठाम संत पौलुस युवा पीढ़ीक दिस घुरि घुरि कऽ ताकि रहल छथि आ हुनका सामान्य बनेबाक लेल प्रयास कऽ रहल छथि कि प्रभुमे हुनका सामान्य बनबाक छनि, अपन बातक कहबाक छनि। जे युवा लोक नीक रहैत छथि आओर अपन कथाक स्पष्टतामे बाजैत छथि तकरो एहि रीति पर कहबाक छनि। आर एहन खराइ पालल जाइक जे केओ हुनका बुरा नहि कहैक बा नहि बाजि सकैत, जाहिसँ विरोधी हमरा ऊपर कोनो दोख लगयबाक अवसर नहि पाबैक आ लज्जित होयबाक अवसर अहूँक नहि भेटैक। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकलहुँ हेँ तीतुसक पोथी 2 अध्यायके 8 पदमे पढ़ि कऽ। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकैत छी। आर एहन खराइके पाबल जाइक केओ हुनका बुरा नहि कहैक वा नहि बाजि सकैत, जाहिसँ विरोधी हमरा ऊपर कोनो दोख लगयबाक अवसर नहि पाबैक वा लज्जित होबक अवसर अहाँके नहि भेटैक। एहि तरह एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि युवा पीढ़ीसँ, विशेष कऽ कऽ जे जवान धियापुता कलिसियामे छथि, मण्डलीमे छथि। मण्डलीके जवान धियापुताके संत पौलुस बाजि रहल छथिन कि हुनका सभक सम्हारि कऽ राखब, हुनका सभक नीकसँ राखब, हुनका सभक नीक विधामे राखि कऽ मजगूत बनायब, जाहिसँ यथार्थवादी पुरखार्थमे आबि कऽ ओ मनुख सन्तोषमे रहैक कि प्रभु हमरा सङ्गे छथि, आ जहन प्रभु हमरा सङ्गे छथि तऽ हमर केओ बुराइ नहि कऽ सकताह आ नहि केओ हमरा हानि पहुँचा सकैछ। जहन प्रभु अहाँक सङ्गे छथि तऽ अहाँक विरोधी के भऽ सकैत छथि? एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी कि जहन प्रभु अहाँक सङ्गे छथि तहन अहाँक विरोधी के हेता? एहि बातक ऊपर विश्वास करबाक अछि, एहि बातक ऊपर मोन लगेबाक अछि, एहि बातक ऊपर ध्यान देबाक अछि। दोसर शब्दमे अहाँक बातचीत हुनकोसँ ठीक रहैक जे अहाँक चरित्रक निर्माण करत। अहाँ तऽ परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ। एक बेर आर ध्यान दियौक। दोसर शब्दमे एहि बातक हमरा लोकनि एहि तरह बुझि सकैत छी, अहाँक बातचीत हुनकासँ ठीक रहैक जे अहाँके चरित्रक निर्माण कर्ता छथि। अर्थात अहाँ आब परमेश्वरक धियापुता बनि गेलहुँ हेँ, हुनक धियापुता थिकहुँ हेँ, तेँ अहाँक अपन चरित्रक ऊपर विशेष रूपेँ ध्यान देबाक अछि। दास सभक समझाउ जे ओ सभ अपन अपन स्वभावक अधीन नहि रहैक, मुदा ओ सभ अपन अपन प्रभुक अधीनमे रहैक आर समस्त बातमे हुनका प्रसन्न राखैक आर उल्टा जवाब नहि दैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम लोकक स्वभावक विषयमे, लोकक व्यवहारक विषयमे संत पौलुस शिक्षा दऽ रहल छथि तीतुसके। तीतुसके बुझा रहल छथि कि अहाँ कोन तरहें जतऽ के मण्डलीके अहाँके हम अगुआ ठहरेलहुँ हेँ, अहाँके कोन तरहें हुनका अगुवाई देबाक अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी तीतुसक पोथी 2 अध्याय आ तकर 9 पदमे। दास सभक समझाउ जे ओ सब अपन अपन स्वामीक अधीन रहैक आर समस्त बातमे हुनका प्रसन्न राखैक आर उल्टा जवाब नहि दैक। हमरा लोकनि एहिठाम पवित्र बाइबिलमे व्यवहारिक जिनगीके विषयमे सीख रहल छी। मान लियौ हमरा सब केकरो अधीनमे काज करैत छी, सबके करऽ पड़ैत छनि, आ जँ ओ अपन मालिकके जे हुनका ऊपरमे काज कऽ रहल छथि हुनक अधीनस्थतामे नीक रीतिसँ नहि रहताह तहन हुनक रहनाइ ओतऽ अनुचित लागतैक आर जेना हुनका काज करबाक चाही तेना ओ काज नहि कऽ सकतथि। एहिठाम बड्ड नीक बात बताओल गेल अछि। एहिठाम बड्ड नीक खबासके विषयमे बताओल गेल अछि। एहिठाम नीक खबासके की सब गुण रहबाक चाही तकरा विषयमे बखान कयल गेल अछि। जेनाकि हमरा सब एहि पोथीके दोसर अध्यायके 9 पदके आखिरी प्रभागमे देखलहुँ हेँ, आर समस्त बातमे ध्यान दियौक, आर समस्त बातमे हुनका प्रसन्न राखी आर उल्टा जवाब नहि दैक। एहि तरहक आवश्यकता अछि। एहिठाम पौलुस अपन ध्यान दोसर समूहक दिस लऽ जा रहल छथि, किएक तऽ प्रारम्भिक कलीसियामे, प्रारम्भिक मण्डलीमे बहुते दास सब छलाह, किएक तऽ ओहिमे सँ 90% लोक एहि तरहक बातक लऽ कऽ आगाँ जाइत छलाह, किएक तऽ हुनका सभक मोनमे ई रहनि कि आब तऽ हम काज करनाइ आरम्भ कऽ देने छी, अधीनस्थताके कोनो आवश्यकता नहि अछि। ई मनुख जातिके स्वभाव थिक। हमरो सब नहि चाहै छी केकरो अधीनमे रही, मुदा परमेश्वर कहैत छथिन कि अहाँक तऽ अधीनमे रहबाक अछि, अहाँक तऽ अधीनता स्वीकार करबाक अछि, जाहिसँ अहाँ परमेश्वरक आज्ञाक पालन करब। पसन्द लोक करैत वा नहि करैत, मुदा लोकके परमेश्वरक महिमाक अधीनमे रहबाक छनि। एहि बातक शिक्षा एहिठाम संत पौलुस दऽ रहल छथि। कदाचित ई बात एम्हर ओम्हर भऽ जाइछ, परञ्च मनुखके सर्वदा परमेश्वरक संगे रहनाइ उचित गप अछि। आर हुनक संख्या एहि तरह बढ़ैत जेतैक जँ ओ अपन प्रभुक संगे रहनाइ आरम्भ कऽ देताह, आर हुनक संख्या आ तकर प्रतिशत बढ़ैत जेतैक। किएक तऽ प्रभु जहन अपन लोकक देखैत छथि तऽ हुनका बढ़ाबैत सेहो छथि। किएक तऽ जँ अहाँ प्रभुक संगे रहबैक तऽ अहाँक बढ़ोतरी निश्चित अछि। एहिठाम खाली हम अहाँक बढ़ोतरी जनसंख्याके वृद्धिसँ नहि जोड़ि रहलहुँ हेँ। एहिठाम जे वृद्धि अछि ओ वृद्धि सब तरहक अछि, सब प्रकारक अछि, सब ठामक अछि। एहि तरहक कथा ई नहि अछि जे खाली हमरा लोकनि वंशानुक्रमणिक वृद्धिक दिस नजर लऽ जा रहलहुँ हेँ। आ नहि पवित्र पोथी बाइबिल एहि बातक कहैत अछि, किएक तऽ एहि सम्बन्धमे सुसमाचारमे बड्ड मजगूत रिकॉर्ड मिलैत अछि। मसीहके काज छनि, अर्थात प्रभु यीशु मसीहक काज इएह छनि कि मनुख जातिके हृदय बदलैक आ ओ प्रभुके शरणमे आबैक, ओ उद्धारकके वास्तविक अनुभवके अपन जिनगीमे अनुभूति करैक। एहि हृदयसँ अहाँ जँ सेवा कऽ रहलहुँ हेँ, एहि हृदयसँ जँ अहाँ लोकक सेवा टहल कऽ रहलहुँ हेँ, तहन अहाँके कहियो एहि बातसँ कोनो तरहक ग्लानि नहि हैत, कोनो तरहक लाज नहि हैत कि हम किएक अधीनस्थतामे काज कऽ रहलहुँ हेँ। मुदा जँ एहि तरहक भाव नहि अछि, जँ अहाँ कोनो मजबूरीमे, कोनो विवशतामे एहि काजक कऽ रहलहुँ हेँ, तऽ लाइ लपटा कऽ अहाँ अपन जिनगीके लऽ मारबीक, एहिमे कोनो सन्देह नहि। मुदा सही हृदयसँ जँ अहाँ ई काजक कऽ रहलहुँ हेँ, एहि बातक बता रहलहुँ हेँ, तहन आवश्यकतानुसार पिताक ई काज अहाँक जिनगीमे भऽ जायत आओर अहाँ सर्वातीत मनुख जातिके सर्वभाविक भावनाके लऽ कऽ स्वयंके आगाँ लऽ जा सकलहुँ हेँ। ओ अपन विधामे चलबाक काज सोचि रहल छथि आओर अपन कथाके बता रहल छथि आ ओ अपन बातक अपन महिमामे अपन कथामे बाजि कऽ समृद्धिक रूपेँ प्रभु यीशु मसीहके चित्रार्थ कऽ रहल छथिन। यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे हमरा सब गोटेके सिखबाक अछि वा हमरा सब गोटेके बुझबाक अछि। प्रभुके महिमामे ओहि बातक कहियौक। चोरी वा चलाकी नहि करैक, मुदा सब प्रकारसँ पूरा विश्वासी निकलैक, जे ओहि सब बातमे हमर उद्धारकर्ता परमेश्वरक उपदेशक शोभा दैक। तीतुसक पोथी 2 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन हमरा संगे अहूँ पढ़ि कऽ देखियौक, हम अहाँक लेल पढ़ि रहलहुँ हेँ। चोरी आ चलाकी नहि करैक, मुदा सब प्रकारसँ पूरा विश्वासी निकलैक, जे ओहि सब बातमे हमर उद्धारकर्ता परमेश्वरक उपदेशक शोभा दैक। चलाकी, धूर्तता आर चोरीके कारोबार नहि करबाक अछि। माने बहुत टाका पैसा रहलाक बादो लोभ लालच नहि करबाक अछि। बहुत बेर दोसराक हाथमे, दोसराक बक्सामे बेसी टाका पैसा देख कऽ हुनक मोन ओहि दिस आकृष्ट नहि होइक, किएक तऽ मनुख जातिके स्वभावमे छैक कि देखियौ हमरा लग, हमरा गेठरीमे तऽ एको टका नहि अछि आ हुनका देखियौ बक्सामे टाका भरल छनि। एहि बातसँ मनुखक मन कुपित भऽ जाइत अछि आ हुनक कित भावना जे हुनका लग रहनि से नष्ट भऽ जाइत छनि, से कुपित भऽ जाइत छनि। तेँ ओहि कुपित भावनाके प्रभु यीशु मसीहके शोणितसँ शुद्ध कऽ दियौक आ अपना लगसँ भगा दियौक कि एहि तरहक भाव जे शैतान अहाँके लगमे पठौने छथि, अहाँके मनमे देने छथि, तकरा अहाँ प्रभु यीशु मसीहके शोणितसँ भगा दियौक। एहि बातक एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि। तहन एहि तरह अहाँ अपन कलीसियाके, अपन मण्डलीके सुशोभित कऽ सकलहुँ हेँ, मजबूत बना सकलहुँ हेँ, किएक तऽ संत पौलुस चाहैत छथि कि अहाँके कलीसिया सुशोभित रहैक, अहाँके कलीसिया मजबूत रहैक आओर अहाँके कलीसियामे एहि तरहके भाव सर्वठाम बनल रहैक। इएह आराधना करबाके मुख्य बात अछि, मुख्य बिन्दु अछि। आजुक दिन अब हमरा एहिठाम आजुक अध्ययन समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैत।